यार, बिहार एकटा एहन राज्य छै ने जतऽ के जनता सबके नेता सबहक भविष्यक चिंता 90% रहै छै लोक सबके, एतुका लोक सबके, लेकिन अपन बाल बच्चा के भविष्यक चिंता मात्र 10% रहै छै। एहन राज्य छै बिहार का। हाँ यार, एतऽ नेताजी के चिंता बहुत रहै छै लोक सबके कि जीततै कि नहि जीततै, आ बाल बच्चा बनरा गेलै सबहक से बुझबे नहि करै छै लोक सब। रे अशांत किशोर मुर्दा, मतलब जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। देखियौ, अहाँ सब एनडीए यूपीए से लऽ कऽ तपस्वी यादव से लऽ कऽ आ लुट्टिस कुमार तक दुनू आदमी के मौका दऽ चुकल छियनि, तऽ एक बेर जे छै से हमरो सबके मौका दियौ बिहार लूटऽ के। हमर कहैके मतलब अछि बिहार के विकासक लेल हमरो सबके मौका दियौ। आइ तक अहाँ और ई नेता और के वोट देली ग, लेकिन ई नेता अहाँ और के की देलक? चोट। वोट के बदला चोट देलक ई नेता सब अहाँ और के, हाँ। लेकिन हमर अशांत किशोर जी वोट के बदला नोट देता अहाँ सबके। नोट नहीं, विकास देब हम अहाँ सबके, विकास। हमर बड़का बेटा के नाम छै विकास, ओ हम अहाँ सबके सौंप देब। हाँ। रे अशांत किशोर मुर्दा, मतलब जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। नेताजी, हम वोट नहीं खसायब। से किया? आ लोकतंत्र के महापावन छै चुनाव, आ अहाँ समस्त, अहाँ हम समस्त जनता पुजारी भेलिए, तैयो अहाँ जे छै से वोट खसबै से मना कऽ रहल छियै। लोकतंत्र के महापावन में भाग नहीं लेबाक अछि अहाँके। नेताजी, आधार कार्ड पर हमर फोटो बेकार आयल अछि। देखियौ, हर इंसान के अंदर एकटा शैतान छुपल रहै छै जे सिर्फ आधार कार्ड के फोटो पर देखाइ छै। हाँ। स्नैपचैट वाला फोटो लगा दिया ने नेताजी आधार कार्ड पर यार। भऽ जायत, टेंशन नहीं लिअ अहाँ। समस्त ई चुनाव अहाँ सभक भविष्यक चुनाव अछि, तऽ वोट नेतेजी के पड़बाक चाही, से ध्यान राखब अहाँ जे सब जे छै से। ठीक छै ना? कियो लाख कोशिश करे पर बिहार में बदलाव असंभव छै। से किया? देखियो, गरीब में हिम्मत नहीं छै, मिडिल क्लास के फुर्सत नहीं छै और अमीर के जरूरत नहीं छै। बात तऽ सहिए कहै छह। खैर, हम निकलै छी। हमर बेटा परीक्षामे पास भऽ गेलैए, तऽ ओकरे लेल ब्रह्म बाबाके बोतो चढ़बै छियै। एहि बेर सुनलियै कि सब पास भऽ गेलैए गाँव में, जे छै से जते धिया पुता छलियै सब परीक्षा में पास भऽ गेलियै। परीक्षा में फेल होय वाला लोक सभक घटैत जनसंख्या बहुत चिंताजनक छै। सब अगर अहिना पास होइत रहले तऽ भविष्य में फेर देश के चलेते कतऽ से एते विधायक और सांसद? फेल नहीं भेले धिया पुता सब तो आखिर फेले, नौमा फेले सब तो देश और राज्य चला रहल छै यार। समस्या तऽ बहुत गंभीर छै नेता श्री अशांत किशोर जी। चुनावक बाद अहू पर एकटा आंदोलन हेबाक चाही जे छै से। नेता बचाओ आंदोलन। अरे बिल्कुल, एना जे सब पढ़ि लिख कऽ डॉक्टर इंजीनियर बनि जेतै तऽ फेर नेता विधायक एतै कतऽसँ यार? नेता बचाओ आंदोलन हेबाक चाही। फेल होय वाला विद्यार्थी सबके जनसंख्या घटल चलि जा रहल छै यार। नेताजी, हमर इंदिरा आवास के पाइ वाला की भेलै? नेताजी के वोट दऽ के अहाँ सब पटना आवास तक पहुंचा दियौ, अहाँ सबके इंदिरा आवास भेट जायत। नेताजी, पाइक बहुत जरूरत अछि। हिंदुस्तान में जे ज्यादा कर्ज लै छै ओ विदेश भागि जाइ छै, आ जे कम कर्ज लै छै ओकर माफ कऽ देल जाइ छै, आ जे लैते नहि छै ओकर सब वसूल कयल जाइ छै कर्जा। ई बात एकदम सटीक कहलियै नेताजी। बेटा करिया, आब देखक तऽ कतऽ कतऽ के दौरा बचल छै के, कतऽ कतऽ के दौरा बचल छै। आब तऽ बस दिल के दौरा बचल अछि। ब्रेन हेमरेज तऽ पछिला चुनाव में एले रहे अहाँके। अरे सर, दौरा मतलब कोन कोन क्षेत्र के दौरा बचल छै सर? ऐ रुकरिया, एकटा बात कह तऽ, ई नेताजी के निशान पहचान सब जे छै से सबटा पियर किया छै? नेताजी सरसों खेत के ज्यादा दौरा करै छथिन ना। वएह दुआरे सब निशान पहचान पियर रंग के रखने छथिन। पियर तऽ जॉन्डिस दुआरे रखने छथिन। नेताजी के जॉन्डिस छनि ना, तऽ हाथ पैर पियर भऽ गेल छलनि। तोलियो सब सेहो पियर भऽ जाइ छलनि तऽ पूरा पियरे के पियरे कऽ देलखिन। पूरा जे छै से छाप से लऽ कऽ निशान सब पियर कऽ देलखिन। देखियौ, अशांत किशोर नाम अछि हमर और सरकार तऽ हमरे सबके बनि रहल छै आ सरकार बनैत देरी सबटा कार्यकर्ता के सबसँ पहिने बियाह करेबै आ दारू तऽ चालू करे के हम पहिने वादा कइए चुकल छी, लेकिन ओहिसँ पहिने हम सबटा कार्यकर्ता, अपन जते कार्यकर्ता छै सबके बियाह करेबै। ककरा संगे? विपक्षी नेता के सायर सब संगे। वो नेताजी, अहाँ तऽ देवता छी साक्षात यौ। ओकर बाद तू सब अपन अपन बच्चा के नाम विकास रखबै। एहिसँ बिहार में विकासे विकास भऽ जेतै। तऽ एना पूरा बिहार में विकास करबै सएह ने? विकास तऽ विकासे होइ छै ने मैडम, चाहे नेता के हो या कार्यकर्ता के हो या जनता के हो, विकास तऽ विकासे होइ छै मैडम। अच्छा नेताजी, पछिला लोकसभा वाला चुनाव में अहाँ केना हारि गेल रहियै? हम शिकार भऽ गेल रही। कथी के? सही मतगणना के। रौ पह हे, एहि बेर ईवीएम मशीन हम अपने से चेक करबै, सबटा बटन दबा दबा कऽ कि सही से काज करै छै कि नहि। नमस्कार नेता श्री अशांत किशोर जी, नमस्कार। नमस्कार नमस्कार। लेकिन तू एतऽ की कऽ रहल छै रे छपरिया? तोरा तऽ हम चुनाव के सुरक्षा व्यवस्था में लगेने रहियो ना। काल्हि भोरे भोरे चुनाव छै आ तऽ आबि कऽ तू टंडेली दै छी। चुनाव के तैयारी के करते रे? वएह लेल तऽ हम एलहुँ हेँ। की बात छै रे? यादव ऑर्केस्ट्रा पार्टी वाला सब सबटा ईवीएम मशीन लऽ कऽ चलि गेल। की चुनाव करबै वाला ईवीएम ऑर्केस्ट्रा वाला सब लऽ कऽ चलि गेलै? अरे भाई, ओ सब हारमोनियम आननाइ बिसरि गेल छलै। हँ तऽ हारमोनियम बिसरि गेलै तऽ ईवीएम मशीन बजेतै? हँ तऽ पोपो के आवाज ओहू में से आबै छै कि ने, हम बजा कऽ चेक केने रहियै। ई सर पिछलो बेर पोपो के चक्कर में विपक्षी पार्टी वाला बटन दबा दबा के हमरा हरा देने रहे चुनाव। हे, तू आब चुनाव प्रभारी नहीं रहबही नेताजी के। नहीं नहीं, हमरा चुनाव प्रभारी पद से नहीं हटाउ नेताजी, हमरा छोट छोट my बाप अछि घर में। छोट छोट my बाप? छोट छोट तऽ बच्चा होइ छै ने, छोट छोट my बाप कतऽ से भऽ गेलै यार? अरे एकर ने नेताजी, एकर my बाप भूत छै ने, भूतवा छै एकर my बाप, और वह भूत my बाप ले ई लंबा चौड़ा घर बनवा रहल अछि जाहिमे श्री करनी होम सॉल्यूशंस के लोअर पैनल आ पॉलीग्रेनाइट सीट सब लगवा रहल अछि नेताजी। रमन काका हमरा डिस्काउंट देलथि है तऽ लगायब नहि? सर सब, अतः हम चुनाव हारि रहल छी आ तू सब घर बनवा रहल छै डिस्काउंट लऽ कऽ। रुक सर सब रुक, अशांत किशोर नाम अछि हमर, हम मामूली नेता छी रो, प्रधानमंत्री हम ही बनेने छै। रुक सर सब। अय तऽ तोरा चुनाव प्रचार लेल पाइ भेटल छलौ है कि घर में तू सकरनी के पेंट लगो तै ले पाइ भेटल छलौ है से कह? तू नौटंकी खड़ा केने छी रे? ईवीएम मशीन के पोपो बजा के पछलो बेर तू विपक्षी के वोट दऽ देने रही जे नेताजी हारि गेलखिन, आ अहू बेर तू ऑर्केस्ट्रा वाला के दऽ देलही ईवीएम मशीन पोपो बजबै ले। ओ तऽ चुनाव आयोग नेताजी के ससुर लगतनि, ताहि दुआरे जे छै से माफ कऽ दै छनि हर बेर। आ तू घर बनवा रहल छै, सकरनी के पेंट लगवा रहल छै, पॉलीग्रेनाइट सीट लगवा रहल छै।